ने जल्दी से। की भेलै? अरे कर्जा वाला एलै हँ। कर्जा वाला? हाँ। मैं के पहले ना कहे के चाही कर्जा वाला एलै, भागू ना। यो घर में निकल त घर में ताकते तब मिल जबै। कुंडी लगा। तो जब कुंडी लगा त कत जबै? केना करू या चौकी चल। चौकी चल। हाँ। अरे तो पहले कहे के चाही त मैं आई। कते कर्जा वाला एलै। रे चुना मलबा कहाँ गेल रे? पाइ लेल हो जो 700 रुपया, 6.5 महीना भऽ गेलो। कमर घुसले रे चौक पर देखने छलू आ कमर घुसि गेल आ से नहि कहि। यो हाँ। बुढ़बा अंगना भैया मरन से कहि के मर देखू ना। क्या मार छी यै? बुढ़बा अंगना में चले ले। हाँ। देखू ना। देखियो ना केना तुम तुम आ रहल है। से त हमर डर होई ह। जेतै कखन यै? से त बात है, कखन जेतै? जेतै तब हम निकलब। जबै हम थोड़े अत्ते नहि जाय बैस के रहबै आ कते देर छुपकल रहैया आ से हमरा देखबाक यऽ। यै बुढ़बा कहै जेबै थोड़े, हम तऽ अते बैस के रहबै। जे अते बैसल रहतै तऽ अपना सब केना निकलबै? या ना कहलहुँ की की? आहे जाउ ना कोनो नाटक करबै। ना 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 ना, हम नहीं जेबै, हम नहीं जेबै। देखिए, हम नहीं जेबै। ये ई बुढ़बा खरू छै, उ बेकारे लए हमरो मारत, ताहि दुआरे कहै छी। मारत? अहाँ अब अहाँके सामने सएके मारत तऽ अहाँके केहन मोन हैत? से तऽ बात सही, हमरा बहुते दर्द होत। दर्द हैत तऽ ना? की करिए जाके बुढ़बा ला? चलू, नाकी पलाकी दै लगबै तहन। अच्छा ठीक है, डरो होइए। देखलक हमरा आ भागि जेबै जे चौक पर से कते देरी भागि के रहत आ एते जिद बनने छै, एते रहबै। आ काका ई एलखिन हँ। कतऽ के चुनल लेबा? गोर लागै छै। की कहै छथिन हमर घरवला के बारे में तऽ पुछबे नहि करत। अरे हुनका तऽ हेजा पकड़ लेलकै टुनकी। हमरा नहि सिखाओ, हम अखन देबै जे चौक पर देखने छलियै तो तऽ हेजा मटकी पकड़ै छै। हिनकर क्रिया खा फेर हमर क्रिया खाइए। अरे हमर घरवला के कछबी सेहो भऽ गेलै, ओ बेड पर से बैठ नहि सकै है, बिस्तर पर में पड़ल छै। खाली ले जाना छै 700 रुपया लेने 6.5 महीना भऽ गेलै। काका बस कुछ दिन के मोहलत दऽ देथिन, हिनकर पैसा दऽ देबन, पाइ पाइ के चुका देबन, बस दऽ दे। अहाँ कते दिन का टाइम लेने छलियै? 2 महीना के लेने छलियै आ कते दिन भऽ गेलै? 1 महीना के टाइम और दऽ देथुन ना, बस एक। आब एक बेर नहि देब टाइम, तू अते दी गाय के बैसै छियै। प्यार पकड़ै फेर छी, प्यार प्यार तेरे पकड़ै पकड़ू। छी, हमर घर वाला ले के जाने हे छै, जाटुन की ले नहि कछी- जाने छियै। हे जाटुन की कछी आँय। भऽ गेल, अपने इलाज कोना कोना बाप रे करबै, पूरा बाप। टेंशन होय हा। आय या कर खाली बदले लेनाइए जाने छै, देनाइयो जाने तब लेबै, फेर दोसर बेर दऽ दे। गोर लागै आँय। एहि बेर माफ कर, अगला बेर दऽ बाप रे देबै। बाप। अगला बेर गोर लागै छी, चल जाओ। हम फेर जाइ छी आ फेर हम आयब से कह दै छी। 1 महीना बाद। नहि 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 नहि, 1 महीना नहि, मुश्किल से भैया 1 दिन का देब अहाँके टाइम। अच्छा ठीक छै। हम फेर आबि रहल छी से कह दै छी। एहन ने हम देखलहुँ हन खाली ले जाने। के my के my, कते मुश्किल से बुरा बूढ़ा के बजल भगौलिया। निकलो। गेल। निकलो ना, गेलै। आ आइया निकालो। मैं गए झूठो के नाटक के लिखल, हमर माथा दुखा गेल। आय बुझा माथा के तऽ दुखा खाना गेल। पीना नहि बनल छै। आय कुछो के तैयारियो नहि केलियै अखन तक। चूल्हा पजारी गेल छल, टोकना में पानि लबही के है कि अधन चढ़ाबी के एना है? करू ना। हाँ। अधन नींद आउ कल पर से हम हाँ। चूल्हा पजारि दै छी की? जाउ ने तऽ पजारू चूल्हा। हाँ। जाइ छी अधन लेने अबै छी हम। लाउ हमारा हम चूल्हा अहूँ पजारि। तऽ ना हम कते कोई ऐसे कर्जा उठा के लऽ आयल है, जब देखो तब कर्जा वाला सब आबिते रहे, की हम करू नहि करू से नहि जाय बुझता। सुनो गलबा ए सुनो चलो। की भेलै? कर्जा वाला, कर्जा वाला, कर्जा वाला। बाप रे, दे मम्मी दे। मार लागल। सुनो गलबा ए सुनो गलबा ए कतऽ गेला रे? ए बाहर निकला घर में से। ए सुनो गलबा सुनै है हमर बात? ई तऽ मन सुखा छै, ई तऽ और चंडाल छै। ई तऽ देखा तऽ सोझे ठोंठ पकड़ के उठा के आब बजारि दिए तऽ हमरा तऽ। एहि बेर नहि जेबै, एहि बेर हम तऽ नहि जेबै, हम तऽ सुतली, हम तऽ सुतली। तू सुतल रहबी तऽ फेर ई नहि निकलतौ अंगना हम से। नहि जेबै। बाप रे। एहि बेर अहाँ जाउ, कहबै हमर बहु मरि गेल। माँ। हाँ। तोहर नाम कहि देबौ। हाँ जाउ, कहबै हमर बहु मरि अरे कतऽ गेला रे? बाहर निकल। बाप रे बाप, 1600 रुपया लेलक आ 16 महीना भऽ गेल अभी तक नहि देलक हन। कहलक 1 महीना मे दऽ देब। बाप रे बाप, एते दिन इंतजार करबा देलक हमरा। चलो जब टप्पर हमर घिसा गेलै आ छोड़बै नहि, आ कंठ हम तोड़ि देबै आइ हम। गई मियां गई, डायरेक्ट कही कंठे तोड़ देबै। हां आ जाओ ना। जाइ छियौ, जाइ छियौ। वाह कतऽ चल गेली रे? कतऽ गेला रे? रे केना छोड़ के चलि इधर आ, इधर आ, इधर आ। गेलै? इधर आ की बोले रे पैसा ला मसुका बाबू गोर लगै छी गोर लाग के गोली मार पैसा ला मसुका बाबू हम तऽ अपने दुख चल छी अब अहाँके हम की पाइ दू हाँ की पाइ दू की हाँ। पाइ की मतलब यौ सरकार की कहै छी डबसा बैंक हमरा कनिया के काटि लेलकै हम दस हाँ? चियार के डबसा बैंक? बिदर पुलबरिया चलि गेलै यौ तोरी बहिन बैंक काटे से कहीं इंसान मरले हन हमरा बेकू बनावे छै ए, कटा बैंक काटे तऽ बिक लगा दे अगब दूधे बोकर लगे हमर बहू अगब दूधे बोकर लगे दूध यौ, बोकर लगे? मन तो हो जा मुँह कपार पर के मर जाओ यार ए, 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 कपार किया फोड़े छै सच बात कहै छी सच बात नहीं नहीं तोरा बात पर विश्वास नहीं होइ छौ एना तऽ तू पिछला बार ठगला छै अहाँ बाबू क्रिया खाइ छी हम झूठ नहीं कहियो ए, बात फिर हमर बाबू क्रिया खाइ छै अहाँ क्रिया खाइ छी अरे झूठ तऽ हम बाजबे नहि करै छी आ सच बाजै के कहियो कोशिशे नहि केलहुँ केकरा कहियै के पतिएतै जकरा कहबै से लतिएतै भगत भगत बा रे रे कथी ला हम हमरा परेशान केन छै हमरा पैसा दऽ दे बस मियाँ गे मियाँ केहन है ई बुझे तऽ कोनो बात मान ला तैयारे नहीं ई तऽ घट्ठर है जिद्दा कहीं के नहीं तऽ कोना तऽ हमर घर वाला मंगा ले मना ले एकरा कियाकि एक्टिंग तऽ बड़ बढ़िया कर रहल है बहुते बढ़िया एक्टिंग कर रहल है। तू जिद केन छै तऽ हमहूँ जिद धेन छियौ छोड़बौ नहि हमर पैसा लए के जेबौ मनसुखा बाबू जाओ अब तऽ अहाँ सबके मदद करे पड़त हमरा किया तऽ बहू के क्रियाक्रम में अहाँके सबके 10,000 रुपैआ यहाँ देब हमरा बहू के क्रियाक्रम करे पड़तै आयल छलियै हम 1600 रुपया मांगे ले एकरा से अब क्रिया के मतलब पैसा हमरे कह दिए पड़ते तें ने कहै छी अगर चलि जाउ अगर दुख चल छी मन बाप नहि रे होइए बाप एकरा से पीछा छोड़बाओ हम केहन केहन के पैसा दऽ देली हमर पैसा पचा लेती तऽ लगै है क्या बहू के बहू गेलै याय याय अरे वाह मोरे राजा जी निकलू एक्टिंग तो बहुत गजब के केले यहाँ यो आउ ना आउ बड़ गजब के आब हमरा बुझाया कोई नहीं याद आब चलू खाना पीना बनबै छी दूर जा चलू की खाना पीना बना की भेल? आइयो राइतो के का सबके चैन नहीं आवे है ये कर्जा तऽ बड़ खराब छै खेलो अन्न नहि पचै देत की कहै छी अहाँके कहै छलहुँ बेरी बेरी एते कर्जा नहि उठायब नहि उठायब अहाँके कहला पर उठा लै छलहुँ कहलो छोड़ू ना खेले पीले पर बात हमरा याद पड़ गेल की? कहब कहलो की कहिया अपना आर के साथे की होते नहीं होते काल्हि के दिन के देखने है तो कहलो जाय हमरा मीट खाए के बड़ा मन करे है आ ओहुना भी कहिया मरब जियब कोई के देखने है तो ऐसे नीक 1 किलो मीट जे लक अयतो तो दुनू प्राणी बना के खैतो बड़ नीक लगते मीट हाँ ओ खस्सी के मीट के खस्सी के मीट मार पाई है एगो दूगो रुपैया में दे है खस्सी के मीट आय, अब 1000 रुपैया हम कतऽ से आनै लए जाउ अरे राजा जी जेनाहिते अतेक सारा कर्जा है अतेक कोई के धार नहीं छै तेनाहिते एक कोई के और सही जाओ केकरो से पैसा उधार ला लेब आ मीट लके आयब जाओ ना एहन बात है की है एखन पाइ कौड़ी नहि यऽ कतऽ अरे से हम जाउ? हमर दुलरवा घर वाला लो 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 जा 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 उधारी ककरा से लेबै केकरा से केकरो लेबै से ले लेबै। एक तऽ ओनाहितो कर्जा धारने छियै एते गोटा के नहि अब तऽ कतौ जायब तऽ हमरा मारबे करत नहीं मारते केकरो से अरे अहाँके एक्टिंग आते बढ़िया केकरो लग कुछ कहबै तऽ फटाक से ना दऽ देत तऽ जाओ ना लऽ के आउ ना ताबे एम्हर तैयारी कऽ के रखै छी हम मीट के मसाला जाउ। अहाँ एम्हर मीट के मसाला तैयार कऽ के राखू ओने हम खस्सी के मांस लऽ के आबै छी की जाओ, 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 आँय? जाओ, जाओ। हाँ हाँ सही बात तरी बहिन अब कहाँ जइए हम कहाँ जइए पैसा ले आँय ककरा से मांगे ला जाओ पाइ केकरा से कुछ नहीं समझ में आबैया की करू रुपा एना करै छी राजू भाइ लग जाइ छी हाँ ओ ड्राइवर है ओकरा नंग रुपैआ तऽ जरूरे हेतै जाइ छी ओकरे ना राजू भाइ छौ भैया की करै छ ए कार साफ कर छै भाड़ा में जेतै की काल्हि खुमा ओ कहलिया की भाइ हाँ बता ना 1000 के मदद करत तू अखन दूर मर्द जखन तखन पैसे के बात करे छै पैसा छाड़ा आर कोनो बात नहीं देखाय तोरा हौ आ देखा के भैया हे ए, की कहै छ एटीएम से गेल छलियै छोड़बै लए साला के पैसे नहीं निकललै हमरा आधा घंटा में हम तोरा छोड़ा के हम दऽ देबा हौ हमारा नहीं है भैया पैसा तैसा एह, भाई भाई देख देख अरे हमरा हमरा पास इएह पाइ हमरा मजबूरी या ताहि दुआरे नहि कललै तेँ एखन तोरा नहि ए एक गाय त गाड़ी साफ कर छी भाड़ा में जाय के तो डिस्टर्ब करे छ हमरा। भगवान के आ पाइ के हमरा कमी नहीं है। ये है बाप रे बाप, ये आयो हम तोर पैसा पचा लेबा हो। तो जब तोरा ला पैसा हेबे त तू हमरा से केला मांगे छ? अरे बात रहलै कि पैसा छुटलै नहि, इएह बात ही कर। आधा घंटा के टाइम लेलकै, हम जेबै आ छोड़ा के तुरंत हम तोरा हाथों हाथ दऽ देबा। जेनाहिते लऽ जाइ छै तेनाहिते तू ओतै रहिह, ओतै हम अपने देखा, बाप बाप। हमर गाड़ी साफ होय से पहले हमरा पाइ दऽ देबा ने। एकदम जुबान है, मर्द का जुबान है भाई, ए पक्का है हम जुबान के। लाइए हाँ, पैसा। कते पैसा लेबा? 1000 दीजिए ना। 1000? बहुत जरूरी है, अर्जेंट काम है। क्या कहते हैं, हमरा कनी जरूरी हो गया है, कनिया के दवाई देखा, आना है। गाड़ी के पेट्रोल भरवे ला रखने छलिए गा। दवाई आने गाड़ी के साफ है। होय से पहले नहीं देल ह तो तोरा घरे टपि जब हम। की कहै छ भाई, बहु लाइक के परेशान रहै छी, ओकर दवाई नहीं आनि देबै टाइम से तहन बुझै छ की से की भऽ जेतै, तेहन बड़का बीमारी है ओकरा। हम चलै छियै तब। गाड़ी साफ होय से पहले दऽ दे। हाँ, तोरी बहिन 1000 रुपैआ तऽ भऽ गेलै, आब जाइ छियै रह अखन। गेदाय गेदाय, हम अखन तक तऽ देखत प्याजो आर काटि लेली, लहसुनो सब छील लेलियै, लेकिन ई मनसा कतऽ रहि गेलै कहत? अखन तक तऽ लऽ के आबि जाइके चाही, बुझै छह? आँय, सबटा हम छील छालि लेली, सबटा काटि लेली, लेकिन अखन तक नहि एलै हँ। जल्दी से मीट लऽ के आबि जेतै तऽ धाइसरा बना लेती हम। अरे बड़े दिन के बाद मीट के मजा आबि जेतै, आइ तऽ दुनू प्राणी मन से खेबै, मन से खेबै दुनू प्राणी। आइ हाय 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 मजा आ जाए। हाँ हाँ दुनू प्राणी किया ने मन से खेबै। अरे आओ आबि गेलियै, लाओ पतीला लाओ। आबि गेलियै, मीट लेलियै ना? अरे मीट लऽ के एलियै कि हम देखियौ हम जे बात कहै छियै ओ पक्का रहै। अच्छा सही में? हाँ सही में। लाओ लाओ जा। अहाँ छोड़ू, अहाँ खाली आ गे my गे my, के ना जाने मान। हाँ यो सही में यो यो बड़ सुंदर कते नीक मीट है देखो। धाई दबर एकरा धोका आ एकरा चढ़ा दै छियै हम बनैला, आब धो दै छियै आ धाई दबर दुनू प्राणी खा के अरे वाह मजा से सुति रहि के या। ओके डार्लिंग स्वीट हार्ट। पानी दू न त धोबै। आया दू न त में है ना। हाँ सबटा ओरियान क क हम रखने छी कि अहाँ के की लागल ओ नहीं है। हाँ दुनू प्राणी मन से खस्सी के मांस खाएंगे आ दुनू प्राणी दुनू प्राणी मजा लेंगे। और पहला के कथे देखे कहता अरे बाप रे बाप, अरे निक सब बनेबै एकरा यो, निक सब बनेबै। चर्बी है, चर्बी है। कते दिन के बाद ई चीज हमरा खाए के मिलत। आय कहता पैसा कौड़ी नहीं रह सकते के कारण कुछो नहीं खाए पिए छलो हन। आब देखै छ अरे हाँ झूठो के कर्जा वाला सब आबि के खाना बंद अरे कर दे। सब वो खाएंगे आराम से मजा काटेंगे क्या? हाँ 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 आ हे हे आ के बुझलो है में चार गो निकाल दे, चिंता के कर हे छी? आय हे ने सुन कथी? जीरा चाउर जे है गमगमौआ वाला ओहि चाउर के बनायब कोठी में है केना सोझे फोड़ि देबै कोठी के। अच्छा ठीक बुझलो पतला ठीक, पतला ठीक, है। ठीक, ठीक। ओहि चाउर के भात खाए में मजा आबै है। हाँ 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 आ खस्सी का मांस है ना। हाँ हाँ हे जे नहीं ते कहबै अहाँ तऽ नहीं ते। लाओ प्याज सब काटने छी। अरे देखिए ना वाह सब कुछ काटने छियै। आँच पजारू। आँच पजार दू, अहाँ पजार दू। हट आँच हम पजार दै छी। हाँ जल्दी से आँच पजार दू तब तब धुआइ गेलै ई फटाक से दऽ कऽ मसाला तसाला चटपटा दै छी। हाँ। नहि हाँ नीक रहतै इएह वाला। भुजि दै के बढ़िया से। हाँ यौ भूजन दऽ कऽ ल लिअ। ला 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 ला। आय मजा आ जाएगा। गे माय गे जाइ छै देखै पानि फेंक दै छै उम्हर कऽ। अरे तोरी के अरे बाप रे बाप, ई खस्सी के मीट खेतै आ कर्जा बना के दरा अथी भऽ जाइ। नहीं कहै छलै के बीमारी भऽ गेलै, आखिर में जिंदा भऽ गेलै। टुनकी कतऽ टुनकी भऽ गेलै? कहलकै खस्सी के हमरा नहि ठकू। खस्सी के मीट खेबै तऽ कहाँ जल्दी ठीक होई। बाप रे बाप, एहन में के ठकर मारे तखनो पूरा गाँव में। तोरी बहिनी ई बुढ़वा कत्ता से टक ध्यान देने छलै। आँय बुझक खसिया के मांस बनैत काल में आबि गेलै। रे अमरिया रे, रे अमरिया रे, सुन रे, नहीं तो पाती पाती दागि देबौ तोरा लाभ दे। काका कहलन कि नहीं तो घर में ताला मारि देबौ। अरे कहलनि कि मीट बनबै छियै, पत्तर का चाउर के भात बनबै छियै, खा के जियथिन। हमरा नहि खियाउ, हमरा कमी है। ए, जेना हाय। काका, आ, देख देखिया। साला पानी चल कथी तू देख दे। अरे कथी मच्छर देबही? हो, मच्छर मच्छर छला मच्छर। पाइ देबही कि नहि देबही से आय, आ, पाइ न तऽ बैल देबे के लऽ जेबौ आ खटेबौ होई के प्राथी। कोन पाइ हो, कोन पाइ? 650 रुपया रखने छोड़े। रे सरवा। हाँ ठीक छौ, ठीक छौ। मारो पाइ। ए इधर ए कहाँ भाग? ए ए ए है भगवा से। भाग। अबे इधर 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 आ। बाप रे बाप। ए, इधर आ सरवा, कहीं भगला का अभी हम उतर सामने अपने वो। इधर आ, इधर आ, इधर आ। बाप रे बाप, डकैत। महा डकैतिया दुनू। खसी के हमरा मीट कहले वाला जे हमर सबके सब भाड़ा- दौड़ के चलि आयल, बुझत केना कि खसी मीट खानाइ हमरा सबके बाधा कऽ देलक। हमरा कहलकै कि हमर घरवाली के बैंक काटि लेलक, ढमसा बैंक। हमर घरवाली में करम किरेला पैसा दे 10,000 रुपया। बुझा ई डकैत डकैत। अरे आय। अरे केहन छै रे रे? अरे बाप। अरे कर्जा के कारण घरवाली के मारि देलहिन जीता जिंदगी। ओ तू मनसुखा, ए, मनसुखा बाबू छी अहाँ? नहीं नहीं, हम तऽ फोचाइ बाबू छियै। नहीं, ए, बात ई एके हम मारब बैसू ना, बुतौल बैसू के ना, हम। बैसू ना, खांसी का। हो तू कौन चला बोलो हमर अथी बीमार है, बोलो दवाई लेबा, ई त केना टन मनाई। हां अरे बाप रो बाप, सबसे काट के लेने छै। धुर बहिन के, नहीं तने ई कहाँ से चलि एलै रो भाई, तोरी बहिन आब एकरा हम। आ ई सब के है हो? कटावा बे। ए, हमरो सब पाइ अरे लेने हमरो सबसे पैसा लेने 650 रुपया लेने ये। तोरो सब से ल लेने। हां हो, हमरो से 3 दिन पहले 1000 रुपया लेलक आ कथी कहलक आधे आधे घंटा में द दै छी, हमर बहू के बड़ तबियत खराब है, दवाई ले आब। 3 दिन भ गेल, अभी तक पाइ देला नहीं आयल ह। ए भाग भागै छै कतरे छुपाइ के। भागै छै, भागै छै, भागै छै। पैसा देबै कि नहि हमर? पाइ अरे काका काका मुहे में फुराइ के काका, मर जाबै हम, मर जाबै। मर देबही, मर जाबै। मर देबही, मार देबौ हम। पाइ देबै कि नहि? हम मर जाबै तऽ हमर मसमात भऽ जेतै। गोर लगै छी आया। केकरा नाम के सिंगार करबै? ए, ए, के हमर सबके पैसा करतै? गोर आ लगै छी। दूसरा एगो विवाह कऽ लेब। नहीं हाँ। ए, ए, काका काका बाप रे बाप, काका माफ कऽ सबके रखने छै। हमर पैसा देबह कि नहि 1000 रुपया? भैया देबै किया नहि, देबै किया नहि? अभी लाबऽ। आब कमेबै तऽ देबै ने सबके। अभी लाबऽ। देबै बौआ, ने। हमर 1600 रुपया कहिया देबहिन? अ, 16 महीना भऽ गेलै, 17मा पुरेबहिन की? अच्छा 17 माह पुरिये दहक ने तऽ। गोर लगै छै, हमर घर वाला के छोड़ दो ना। हाय किछो नहि करे के हम छै। अहाँके घर वाला आ घर पर सब राख। छोड़ब, पैसा दऽ दियौ ने। मनसुखा बाबू पैसा दऽ देबै, किछु दिन का मोहलत दिया, कान पकड़ै छी बाबू क्रिया। कुछ एको अपन रत्ती मोहलत नहीं देके तरह रस्सी है, रस्सी लाबऽ तऽ बान्हि कऽ टांगि के आयल छै। कल्ला से तो बढ़िया सुन अपन किन ओकरा विचार की करबै? ई लिअ। अपना सब की करबी एहि घर पर चढ़ाई कऽ? बात ठीके कहै छह तू। घर पर माइक केना से नहि हेतौ। घर पर सीढ़ी नहि लागल छै? कथी सीढ़ी रह? धुर रे। एतऽ छै जमीन पर एक ओ कब्जा। एना कब्जा के कोई हाँ। चढ़ाई करेला। मारि देब तऽ ओ सब मिल जेतौ। एकदम सही बात कहलिए, मारे से अपने सब फंस जेबै। फँसि जेबै तऽ हाँ। काका काका फेर अथी कऽ देब। काका उठा उठा, ई नौटंकी नहीं करे आब। काका अब हम सबक सीख गेलियै, अब हम सबक सीख गेलियै काका। आब एको गो कि प्याज पेट में की खाइ छी नहि खाइ छी कोई नहि देखैया, लेकिन सबसे पहिले कर्जा वाला के जे कर्जा धारने छी ओकरा सधा दियौ। अब हम सीख गेलियै काका, सबसे पहिले तोरा सबके हम पैसा एक एकटा रुपैआ हम चुका देबऽ। एक मिनट, खाली किछु दिन के मोहलत दए कऽ। किछु दिन के मोहलत, एक एकटा रुपया तऽ चुका देबै तऽ बुझलियै। हँ। ई कथी छियै? खस्सी के बीच छै। अरे ओ तोरी बहिनी, ई खस्सी के मीट। ए ई खस्सी के मीट खाय ला पैसा कतऽ से एलौ रौ? हैं? ई तऽ खस्सी के मीट हो, तू तऽ कहै छल हमर बहू बोलू के हमर बहू के बड़ तबियत खराब है। हाँ हाँ तबियत हाँ खराब कहने छलै। छलियै बौआ। तू केना फँसि गेली? कहली कि घर वाली मर गेलै। केना बजल ने ले तऽ भाई हमहूँ- जानै छै तऽ नहि नहि जानै छै। हमहूँ इमोशनल भऽ गेली। हम गाड़ी के डीजल लागी पाइ रखने छली जेकरा दऽ देली। करबै यौ आय। अब तऽ जेहो मीट लेलियै सेहो खेनाइ बादक भगा। हम तऽ कहै छी मीठे है कन काल, ई मीठे है काल, एकरा फेंकू फेंकू, हम नहि बौआ, खायब, नहि खायब। फेकबिहीन कथी लए? हम सब आधा आधी बाँटि लै हाँ, छियै। बाँटि ले, बाँटि ले। है ने? ई तऽ की कहै छै ऐसे बिया- सज जेतौ ई पैसा। नहि यौ, पैसा तऽ लेबे करबै, मुइर ब्याज के बदले लै छियै, बुझलियै कि नहि? लऽ के चलू चलो चलो आज आज पार्टी मनाब चलो, सब गोरा। चलो, पार्टी। सब पैसा जब तक नहीं देबी तो सुन ले घर में तोरा हाथ सब लेने चलियो काल्हि काल्हि फेन अबै छै पैसा लागी काल्हि जे नहि भेटला ने। बुझियो कते शौक से मीट मंगेलो कि दुनू प्राणी बनाएब आ खाएब, आ ओहो मीट उठा के सबके सब लऽ कऽ गेल। बाप के यलुआ लऽ नहि जेतै, लऽ नहि जेतै। जब पाइ नहि चल तऽ तोरा कहलियौ खस्सी के मीट नहि खायब, आँय, तैयो कहलियै हमरा जी से पानि चुबैया, आँय, कखन छी नहि छी, जेना लागै कि एखन तऽ तू मरि रहल छे, तऽ नहि किया तोरा जी से पानि चुइ गेलौ ने। एहि कर्जा वाला के धरने रहबी आ खस्सी के मांस खेबी, तरुआ पापड़ खेबी, उ कहियो पछताओ कहियो नहि पछतो। अरे खायल ओहन तऽ पछिए नहि दे कर्जा वाला, एहन खराब होइ छै। से तऽ सही कहै छियै। की यौ सब्सक्राइबर बाबू, झूठ कहलियै? यौ कर्जा बड खराब चीज, बड खराब, जीनाइ मुश्किल कऽ देत यौ। कहूँ जइयौ तऽ कर्जा वाला टोकि देत, कतहु अहाँ ठड़ा रहियौ तऽ दूगो बात कहि देत, आँय खेल ओहन अहाँके नहि पते देत। ताहि दुआरे सरकार कहलहुँ, हम जेहन गलती केलहुँ, कर्जा महाजन उठाके शौक मनोरथ पूरा केलहुँ, ओहन काम कखनो नहि करब। अगर शौक मनोरथ पूरा करिएके यऽ तऽ अपना कमा खटाके अपना बल बूतासँ शौक मनोरथ पूरा करू, कर्जा उठाके नहि, नहि तऽ कर्जावला कहियो जियै नहि देत।